हम बुझै छलियै टोकनपुर वाली कि तोरा बड़ चिकन मेहंदी अबै छल लगबै। देखऽ तऽ कते चिकन लगै है। वहाँ जरा ढौआ खर्चा कर हम पार्लर में नहीं गेलियै, कहलियै सोमवारी करब तऽ तोरे से लगबा। तऽ कनि मनि ढौआ हमे दऽ देब। हाँ तऽ दऽ देबऽ की, देखी तऽ मासो भात खिया देबऽ साउन में खाइ के। साउन में मास बाजू न, काम कर छै ने, देखै छियै। काम कर छै ला तऽ कनि 2000 रुपया हाउ। 2000 कथी करबी आइ? है कनि एकरा ढौआ नहीं दाई बुरा लेतो। गे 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 मुफाती, चुपचाप रहबे कि नहीं? तोरा ला हेबे नहीं कर ढौआ तो तू बटबी कथी गे? आया बाटू से राय। है झगड़ा नहीं करू ना। देते कि नहीं देते ये डिसाइड करते ना। चल जाओ भौजी। बाप रे, केला पिता गेली बुआ, ए कते कन छल? 2000 कने छलियै। ए भाई, दिमाग खराब केला कर छी त कते कहलिए? 2000 त कहलिए। जाओ न त ल लेब, घर में है क्या? घर हम केना घर में चल जाओ? हमरा हाथ में जे मेहंदी लागल है, जाओ न सिरहा के तर में होतै, जाओ ल लेब। सिरहाना तर में धैने छे? हाँ जाओ। खंघटाइले रही सब दिन। छोड़ि दियौ। से जनिहा अपन तू, हमरा कोन मतलब है, लगा दे। दऽ दे ये दीदी, दऽ दे है कि आब नहीं ल हो। लिहा है, ल लिहा। लो 2000 रुपया है के जाइ छी। गांजा पी छी। ये भौजी, कहियो मुंह बंद कऽ के राख, नहीं तऽ मुंह कान फोड़ के हम घरे पठा देबै। ते दीदी केला बोल छी आवते, छोड़ न ओ बात, ओ हमरा दुनू के मैटर है। ठीक है ठीक है, ला छोड़ा, लगाबा मेहंदी हमरा। भऽ गेल ये दीदी। माँ जी देते नहीं का। जाउ ना। सार बेटी के एते सेवा केने छी। करिकबा कहीं के सेवा कइने छी त मेवा खो न। पोटा तैयारी करवा देलक आ कतऽ रहि गेलै? आइ जे हम नहि जेबै नैहरा तऽ हम घरमे आगि लगा देबै। कैला हम किनलियै साड़ी जे नैहरामे जायब तऽ पहिरब? दूगो सोमवारी कहली करब, अगिला सोमवारी ओने आस लगाए के छोड़ि देलक। आ एकला कोन छियै? कानून तऽ अहाँ से कहाँ भैया? हम केन गेलियै भैया के याद अभी हा? सौ दिन भैया के याद अभी कहाँ नहीं। नैहरा जेबै, ढोल आबै गेलै, नहि देखलियै? नैहरा जेबै? हाँ। बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। कथी बुझि गेलियै? यो भाई, एक तऽ सुखाइले छै और सुखा जेबै। कैला तू रौदा तापै छै? पहिरा तऽ कुछ नहीं आई के। कतऽ हम चल गेल छली? अमेरिका। लाउ ने पाइ, केला ओना करै छी? पाइए लाभ सियात भेलै, मरि जे सार बेटी एक दिन पाइ के चलते है। केला बोना बोले लगलियै अहूँ। चा पाव जिंदगी में पाइ देखने के रहे कि नहीं रहे। ले भजताओ। 500 में कथी होतै? कथू नहीं होता। सनेस सब लेबै ने। एहिमे होता। साउन है, भाई बहन ला कपड़ा सब लेबै। भागा जाके कथी है? आ माय ला चूड़ियो लऽ लेबै। आएगा कथी बियाह है, भाई बहन सब ला चाहिए। सावन है तऽ नहि देबै, अपने हम नया पहिर के जाइ छी। खोल खोली खोल। देखी तऽ। पेन पुरनका फटल चिटल सार, घर में खर नहीं आ बहु गेल मिल पा। चल। ले ले, नहीं जेबै, ले धर। नहीं जो। पैसा। हमू तऽ से चाहे छी, घरे में भोला बाबा के जलधार आनि दै छी एगो फोटो। हे तऽ महाकाल घर वाला में जे रहबे ने तऽ चैन से नहीं रह देबो, जे नहीं रह नहीं लऽ जेबै आइ तऽ समझ ले अपना बारे में। तऽ हम कहाँ कहै छी नहीं जो। आ तऽ कहै छी, प्यारे से कहै छी, पैसा दू ने 2-3 हजार रुपैआ तऽ चलू ने दुनू प्राणी शौख मौज करबै या घुमि दू फिर के तीन आयब। हजार रुपया? हाँ। कथी तू डिस्को में जाइ छै जे 3000 रुपया चाही तोरा? भोला बाबा के जल एते महंगा है? देखू, फेर हमरा ले जे से नहीं बाजू, ढोआ निकाल पहिले। सार बेटी, हमरे तू कहै छै उनटे। ले ले, कते उड़बै छै उड़ो, पक्का ले 500। फेर पाँचे से देखबै है। फेर ले 500। आब तऽ भऽ जतौ, हिसाब से उड़ै है। कि जाने गेलियै, हमरा नसीब में एहन मक्खी चूस घर वाला लिखल रहै छै, हमरा मालूम नहीं रहै। जानती तऽ बियाहो नहीं करती अहाँ जोरे। हाँ जो ना बॉलीवुड के हनी सिंह जोरे काली है रैप रे में तोरा नचतौ। हाँ, बाद में जेबै, अखनी चलू, जाइके है, लेट होइ है। हम कतऽ जइयौ तऽ? यहाँ नहीं जेबै? हमरा कथी है, हमरा अपने गाँव में है भोला बाबा, तो हम ससुराल के भोला बाबा लग के ले जाओ। एकर फुट्टा ले ले ले, लेकिन ए पाइ घुरा के नहीं लेबो, हम सबे खर्चा कर लेबो। जो ना कीन दिया ई पूरा बाप मतार खानदान के। जैसे खानदान पर नहीं जाओ से कह दीजिए ना, तो हमरो टाइम नहीं लागत खानदान पर जाए लगी। हम कैला जइयो? जो न तू अपना खानदान पर, हमर खानदान तो यह है। देख ले छी हमार खानदान के कथी कमी है। पानी चाहिए? नहीं चाहिए कुछ। आँख बबै है आ मुँह चली है सार सबके, लेकिन दिमाग नहीं चली है कहियो। बौआ के टिफिन दिया। टिफिन दिया। आ गए बुक भऽ गेली तू? कथी में रे? गाड़ी में नहीं बुक भेली तू? सब बुक भऽ गेलौ। तोहर भिन 9:30 बजे में टिकट भऽ गेलै हमरा घर के सब बुक। ए तऽ हमहूँ बुक। जब हिया? हाँ। ढौआ हाँ। जाइ छी हम। हाँ ढौआ। तो से मांगा। हाँ 2500। हाँ हाँ हाँ। 2500। पोखरपुर वाली कनिया कथी भेल? सब बुक भऽ गेलै बस। कथी बुक भऽ गेलै? बाबा धाम जाय ना। बुक भऽ गेलै? भऽ गेलै। अहाँ बुक कऽ लेलियै? नहि रुपतन काल के ढौआ लागत तऽ बुक कऽ देबो। एक ढौआ मांगलै हमरा हाँ से? 2500 2500। तऽ रुकू अहाँ, हम ढौआ मांगि कऽ अबै छी अर्जुन से। हाँ हाँ जल्दी से जल्दी से अइहा। अब हमहूँ बुक भऽ जेबै, हमहूँ जेबै बाबा धाम। एहि दुआरे हम मेहंदी लगा ली, कते चिकन आब अहू हाथ में लगा लेबै। केना सर चलल जाय चरे? हाँ भेलै रे। हाँ ठीक है। हावरा ओकरो ए अर्जुन ये एने आओ, एने आओ। कथी भेल? एने आओ ना। कथी कर छलियै? भैंसी खोले छियै नहि देखै छियै? भैंसी खोले छियै? भैंसी बाद में खोलब, हमरा पैसा दू तऽ। कोन पैसा? कोन पैसा? हाँ आइ भोर में नहीं मांगलिएगा? आइ भोर में? हाँ 2000 रुपया। 2000? हाँ। अरे भाई 2000 केहन होइए? आइए एना केला बजै छियै? अरे भाई भोरे भोरे हम अन्हारे में गेल छी भैंसी चरबला निकलल, आ अयली अखिनता फेर अखिनता लऽ कऽ जाइ छी, अखिनता लेलियो हम 2000 रुपया। आइए भोर में तखनो में देला लवली दीदी के तखनो नहीं देला के ठुआ, हम कल घर में से निकालू से रात में सा मारबू एक थप्पड़ ना चाहिए देबो घिरने लगा। तोरा से हमरा दूरो दूर तक रिलेशन नहीं है गाय कई महीना सा। कई my कई ये दूर ठुआ हमार। अहे ओते नहीं फकड़े। ए भाई कैला माछ लेखा छरपटाइ छै गे। देखू हे और जो बेसे माओ नहीं बुझली नै दू ढौआ हम बुढ़िया धाम कर लागी जाइत। रे भाई बुढ़िया तोर धाम कर जाओ या काम कर जाओ या धान कर जाओ, हमरा से कोन मतलब? ये गोर लगै छै तू ना हमर ढौआ। जबरदस्तियों के कोनो सीमा नहीं। एगो हजारी छलाय। क्रॉस कर दे। सुनू ना एगो हजारी छलाय आ दूगो 500 अच्छा लगा। हां आ उ बिल छला कहना कागज पूरा से देलिए भोर में यहाँ ध्यान पर नहीं में। एक दिन अहाँ आयल रही हमरा घर ही आयल रही तहिया त उ देने रही त दैये देली, तहिया से कहाँ हम आयल रही? कहिया हम अहाँके घर आयल रही? कहिया हम अहाँ से पैसा लेली? भोर में तहिया। ओ भगवान भगवान के कैला लगल छी अयन जाइल न गले वाला जाओ। कहि त हम त आइ मोर नहीं ले ढौआ। कहि ना अहाँके my मर जाए हम नहीं लेने छी अहाँके। कहि ना हमर my मर जाए नहीं ले ढौआ। कथी तोरा बाप के कर्जा खैने छु जे हम अपना मतार के लगा के क्रिया खाओगे? देखी जब अहाँ क्रिया नहीं खाए तो पैसा लाओ ना। हमरा दीदी कहे लवली दीदी पैसा नहीं दू तैयो हम अहाँके पैसा देली। तो कैला देली? कैला देली? आब निकालली ने जवान में से कैला देली देने छी अहाँके ढौआ। मतलब नहीं मतलब लवली दीदी कहलक नहीं दिए त कैला देली से कहै छी मतलब। चलो पूरा से कराबै छी हम। कथी केकरो घर हम जाइ छी से? केकरो घर नहीं जाइ छियै हम त सब घर जाइ छी। जाइ छी लवली के हम बुला के लाब अहाँके पूरा से करायब हम। रुको अतने पत्ता बड़ा हुआ अतने पर। सार बेटी तोदार दीती आई बत्ती लग के रुकला कैला भाग। केकरो ढौआ लै छी त लिया लागी त ल लै छी दै छी थोड़े कतबो बाप बाप करबे त तोरा पैसा मिलत नहीं मिलतो त नहीं मिलतो। आ चल चल उठ तू टेंशन निकाल, हम अपन केस हम अपने हैंडल कर लै छी। खो पी तू। मेहंदी हाथ में एक एगो में लगा दे लगो छोड़ी आबि के। आया दीदी। हाँ आय आय उ जे अर्जुन हब जे भोर में आयल ढौआ में हम ढौआ नहीं देलिया। भोर में कते बजे? जखनो आके गोरे मेहंदी लगबै छलियै तखनो नहीं देलिया। हाँ हाँ देल होगा। कथी भेलै से? देखो जो ओकरा से ढौआ मांगे लागी हम 2000 रुपया के दू त अर्जुन कथी के हम नहीं लेलियै अहाँ से ढौआ बोलू। ये त कथी करियो हम? चलो तखन कथी दिए चलू ना भगला। तखनी कथी कहा हमर दोनों के मैटर हेतै आब ओकरा जरे फेटर करेगा ना जरे। हम त बुझी छली बजर खसा केहन या नहीं से हमरा वही साल छठ में पैसा लेलक से त या साल से छठ में देने छलगा हमरा आ तो बोलू दै छियै बोलू। ये दीदी द दे छले हमरा ढौआ कि जाने गेलै बाजी कथी भेलै ओकरा। कहिया हम नहीं ले ली अहाँके ढौआ कखनो कहिया कते बजे कहबे करतो देखत ओकर बिजनेस से उहे हां जकर लही तकर दही नहीं हां नहीं जेबी अहाँ ना तो ठीक है हम नहीं छोड़े छी ओकरा गलत आदमी से पंगा ले नहीं ओकरा भारी पड़ती बात देखियो हम जाइ छी अभी ते हम कहै छौ तोरे भारी पड़तो ना ढौआ देतो ना बौआ देतो कथू नहीं होतो बौआ के जा कहली तखन ते तो यार जन के हमर मेटरी त फरिया लोग आब रो नहीं लेने छी टोकनपुर वाली के ढोआ देर भाई 50 बाजी कहियो इहे बात नहीं लेने छी त नहीं लेने छियै ओए तो मार करबे हमरा से आय त कथी तू हमरा से मार कर आयल छा घूस घास देनो की देखी त देखी त घूस घास लग अपना रे बैठल छी गे नहीं। सार नीक बात कहै छियो बेचारी बौएले ग है ना आ दूगो गार पर तो तोरा तू दूगो गार पर भी त नीक रहतु गाय लेना छो तो दऽ दहो ना से तऽ या यक्के थापर में मुड़िए तोड़ देबू हां कत से हम दिए हम लेने रहबे तब ना देबै अच्छा ठीक है ठीक है टोकनपुर वाले के आबे दे अपना लैंग नहीं बतियो छोड़ दे झगड़ा चुप रह बुआ चल ली सब कोई कथी कहलकै वो उ कही हम नहीं जाइबे बालू त आप सब उठते आप कहे छ जा देखा देखी उल्टा सीधा बजो तोर पुतो हमरा बुते नहीं होतो आप ए उ कथी के हम बोलू मेहंदी लगैने छी बोलू जाओ ना बोलू आप देख अखिन तक कहै छलै बोलो हमर सबूत है आ त अब केना कोई छड़ा के कह दी के अहाँ के ढोआ लेने से बात कहता देखो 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 भैया बात खराब भ जतै ई कहै छलै हमरा गवाही है आ गवाहियो नहीं लिया त कथी करी हम सही बात भौजी कह दैया गवाहियो नहीं एलो बुझली ना नहीं हो तो कोनो बाते नहीं होता आय नहीं कहाँ 500 के बुरक बना देबै ए पंच के हमरा पंच नहीं बनाब जी बुढ़बा खमा के ला बनाब कोई बात जे क्लियर है तोर तोर आदमी नहीं है केना हाँ तऽ झूठो बोल सकी है पढ़ाई ना। कइने। ए, डेली के कहै छी भाई कसम कहै छी हाँ, डेली हम के। कह देबै ये रूपचंद भैया के हम 1 करोड़ रुपया देने छी त देती हो ए सर हमरा केला कहबे तू तो वो हमरा के कहिया हमरा केला कहबे से अहाँके हम देने छी अहाँ अपने से निकाले छी हमरा 2000 रुपैआ देखो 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 केना इमोशनल ब्लैकमेल कर रहली हमरा रूपचंद बुआ हम कसम कहै छी ओकरा हम डेली के 2000 रुपैआ झूठ फंसी के ए भाई आब आ कसम खाइ छी कसम खाइ छी ए उ कहे लेने नहीं छी त कथी नहीं लेने छी त कथी की ला लेने छी हम देखी त कल्ला के कल्ला से ना जाओ अपना दिमाग खराब करे फाड़िए देब हम कथी के बैठक है या गए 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 तू कैला आइले लिया सार बेटे ये हड़ताल है यार कथी के? निकलबै अब किसान के लिए कथी के हड़ताल है कौन बस उस चली है ए सुचीपुर वाले हाँ एना ना बता जो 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 घर जो आय घर जो घर जो ए कैला घर जता कैला नहीं देता है चुप रह तू आ तू चुप रह हाय घर जो हे पटा दू ना लगा पटा लेता ए नहीं, पिता 2000 कथी भेलै ए 2000 रुपया कर लेने आ कहीं नहीं लेने किदिया कौन रुपया केहन रुपया एकर एकर बेचारी के 2000 रुपया आ एक आनी पैसा लेलकै आ गाले के मुँह ए, नहीं, मतलब काय कहै छी नहीं लेने छी तू नहीं ले छी त फेर मतलब आई पैसा आके देलक हा हाँ पैसा तो देलके 1000 रुपया कतऽ से देली रह हाँ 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 हमरा ये एक छले देखली लुतन बुआ ओकरा बोल लोलुआ लोलिया ही के उहे लेने ढोआ प्यास प्यास देख देख देखियो सुखचीपुर वाले हमरा नहीं रह जाए के छल तो ढवा मांगली चल पानी दिया चल चल देख ले भैया ए फिर मार मोबाइल फुटे फिर मार फिर मार पूना तक मारे छी कैला सर मुहे मुहे सर सर सबके सबके बेवकूफ बन गया सबके बेवकूफ बन गया सर बेवकूफ बन गया हैं सर पंच के लबरा बन छै हैं सर पंचायती करै छी सर हम दिमाग से करै छी सर हमरा तखनी से देख ला बड़ी जोर जोर से लगला कथी रे कथी है बचो ना सार बेटी मारीगा हम कथी बतैया कथी है मांगनी मार खाइत रहिए ये मारो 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 ना सब मारो देखिए मारो क्यों ना हम ए चोरबा कहीं चोरबा अस्थिर हो अब लारू चा कहीं के पैसा के बात है ना आ, कोनो बात नहीं पैसा लेना हमें गेल गए हाँ तो पैसा लेना है तो दो देते। अब ई नहीं भेलै बात स्वीकार लो ना आ उ कथी कही हमरा कहिया के ढोआ कौन ढोआ हम नहीं लेने छी ए तो मोबाइल लेना रह एना रह पैसा नहीं देत तो मोबाइल नहीं देत पैसा देत तो ओकरा सुखपुर वाली के हाथ में मोबाइल दे जाओ घर जाओ चल ठीक जाओ है घर जा चल हम जाइ छी जा जरूरी काम सब है जा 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 चल ये मोबाइल कथी मोबाइल में कोन काम के चीज ए, कथी मोबाइल में कोनो काम के हैं ओकरा 2000 के काम नहीं छलै हैं ई सार मुहे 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 में सार के मौगी के सब कुछ करी सार मौगी है? के मुगी कथी ठीक है हम सब नहीं आबो कहियो काम सुधार दो कोनो काम नहीं तोरा सन आदमी के कोनो काम नहीं हमरा ठीक है हाँ, एही ठीक है। मोहल्ला में रहबा हम वही मोहल्ला में रहब कथी हम चल जाओ देख लेबा पकड़ के छोड़ा। बेसी बखन बेरी बेरी जब मार खाइ छै टोला के आदमी सब से लाज नहीं लगी कोनो गत्तर में लेने छी त कैला केन कहलिए लेने छी। सार के बेटी गलत गलत टाइम पर चलि आबै छै। हमरा तऽ कहै छै अखने हम ओकरा बाप के पता नहीं लागा दीती कि हम रुपया लेने छियै। कर फुटा के ओकरा बेईमानी करबी त फली त नहीं होतौ। एहि दुआरे त बेईमानी शैतानी करै छै ने त घर में बरकत नहीं पहुंचै हौ। अखन तक गेलियै गाड़ी पकड़ब त गाड़ी हड़ताल भ गेलियै, देखली कि ना? नीक से रह जे है अपना ओतने ने गुजारा कर आ दोसर पर लोभ नहीं करही। तो ठीक है चल दादी अगर 2000 रुपया हम कत से दे देबै कि कमाइबे तो देबी? तो हम कत से देबै? दे दस ओते हट्टा कट्टा भगवान देने है, अते खून लागि गेल कमाई में।